We can see this is a future of the Bihar. Hey guys, welcome back to my another new blog. आज विवेक बाबू का बर्थडे है तो हम लोग उसके बर्थडे को सेलिब्रेट करेंगे। देखिए यहाँ पे बर्थडे बॉय पधारते हुए। आजकल मिथिला हाट बहुत चर्चे में है तो हम लोग चलते हैं आज मिथिला हाट। तो यहाँ पहुँच गए हैं और टिकट लेकर के आ गए हैं अंदर। देखिए बहुत अच्छा व्यू है तो काफ़ी अच्छा लग रहा है। यहाँ देखिए काफ़ी दूर दूर से लोग आते हैं और ये एंजॉय करते हैं। इधर फोटो शूट चल रहा है हर जगह। यहाँ देखिए बोट की भी सुविधा है तो लोग यहाँ एंजॉय कर रहे हैं। ये देख सकते हैं मेरे पीछे आप, बहुत सारे बोट यहाँ पे पीछे दिखाई दे रहे हैं। भाई साहब कतऽ से आयल छी अहाँ? हम अहाँके तेनुआही नारीटोल से आयल छी। अच्छा अच्छा, मिथिला हाट के बारे में केना सुनलियै अहाँ? हमसब जे छै ने ऐसे ही दोस्त सब आयल छल अहाँके। अच्छा। तऽ ऑनलाइनो भी देखली, आदमी जे है। अच्छा अच्छा, आबे के मौका भी मिल गेल। हाँ। दोस्त के बर्थडे छै यहाँ पे। अच्छा अच्छा, इसीलिए हमसब जे छै चलि एलियै। ठीक छै, बहुत बढ़िआँ। हमहूँ इएह सोशल मीडियाके थ्रू जानने छलहुँ तऽ हमहूँ एहि दुआरे एलहुँ, लेकिन एहि आबिके बहुत बढ़िआँ लागि रहल अछि। देखियौ पीछा बहुत बढ़िआँ दृश्य, बोट चलि रहल छै। देखियौ इएह छै भनसाघर। एहि जे पुराना अपना सबके रीति रिवाज अहाँके देखै लए मिलत। और देखियौ मिट्टी से पोतल गेल छै और देवाल पर सेहो ई देखियौ कलाकारी कयल गेल छै। जेनाकि देख रहल छी अहाँ सब, ई मधुबनी के मिथिला हाट छियै, अररिया संग्राम में पड़ै छै। और ई मिथिला हाट के एकदम खूब सुंदर दृश्य छै। मधुबनी के अहाँ के मिथिला हाट में ई भनसाघर के नाम से जानल जाइ छै। अहाँ सब देखैत हेबै कि हमर जे अपन सबके प्राचीन समय में दाइ सब, माँ बहिन सब जे खाना बनबै छलथि हेँ, ओहन टाइप के अहाँ के की कहै छै एतऽ देखे के नजारा मिलत। देखबै एतऽ जेना जेना अथी छै अहाँ के, हमर दाइ सब जेना बनबै छलखिन एतऽ खाना, तेहन टाइप के एहन दृश्य देखाइ में आबि रहल अछि। जेना तऽ माय बहिन सब। और ई अपन सबके पुराना जे गाँव सबमे अपन सब घर सबमे देखैत हेबै तुलसी चौरा होइ छै, ओ छै जे एतऽ तुलसी के पूजा कयल जाइ छै, से सब छियै। और हम देखैत हैब कि हम जे छै अहाँके मधुबनीसँ अहाँके ब्लॉग सबमे बहुत जगह चीज सब देखैत हेबै जे लोक सब मिथिला हाट के बारेमे सुनने हेबै, तऽ वएह सब सुनिकऽ हमसब मधुबनीसँ एलहुँ हेँ देखैके लेल और खूब नीक लागि रहल अछि एतऽ। जैसा कि हम लोग अभी मिथिला घाट तरफ आए हैं, ये आपका यहाँ पे बहुत बढ़िया बनाया गया है। हम लोग देख सकते हैं कि यहाँ पे अच्छा खासा पूरा तैयार किया गया है। यहाँ पे बोटें नावें सब चल रही है, आप लोग देख सकते हैं। बहुत काफ़ी काफ़ी तरक्की किया हमारा बिहार। ये मिथिला घाट अभी नाम चल रहा है इसका, तो हम लोग देखेंगे। अभी तो फिलहाल यहाँ पे हम लोग ये भी देख सकते हैं कि यहाँ पे झूला लगा हुआ है बच्चों को खेलने के लिए, क्योंकि हम लोग जानते हैं कि जब भी हम लोग ऐसे जगह पे आते हैं तो बच्चे रोने लगते हैं, तो इसके लिए हम लोग का लगाया गया है ये झूला कि बच्चे यहाँ पे इंटरटेन कर सके, उनके लिए बेटर है। अब आगे देखते हैं हम लोग कि क्या क्या। आपने कहाँ से सुना था कि यहाँ मिथिला हाट आना है और इसके खूबसूरती के बारे में आपको कहाँ से पता चला था? मैंने ये चीज़ सुना था अपने दोस्तों से। मेरे को मौका नहीं मिल पाया था यहाँ पे आने का, तो मेरे एक दोस्त है जैनित जिनका नाम है, तो आज उनका बर्थडे है, तो उन्होंने ही ऑफर करा कि भाई चल हम लोग यहाँ पे देख के आते हैं कैसा है, क्या बना हुआ है। तो वही हम लोगों ने देखा। अभी तो फिलहाल मेरे को बहुत अच्छा लग रहा है यहाँ पे, काफ़ी काफ़ी मैं इन्फ्लुएंस हुआ और जिस हिसाब से इन्होंने तरक्की करा है ये देख के मेरे को खुद ताजुब हो रहा है एक तरीके से कि भाई क्या ही बना रखा है इन्होंने। ये क्या है ये जो सामने दिख रहा है? ये भी आपका एक झूला है जहाँ पे बच्चे झूल रहे हैं। आप देख सकते हैं। ये देखिए इनको, मित्र को देखिए, हमारे मित्र भाई आप भी कुछ बोल दीजिए सब अपने हिसाब से। चैनल का क्या नाम? चैनल का क्या नाम है भैया बता दीजिए। पहचान लिया, छीन रहल छी भैया कनी। जी ये हमारे मित्र है पुराने, शिवम नाम है इनका। हम लोग 10th से एक दूसरे को जानते हैं, विकास जी के कोचिंग से। जी, साथ में पढ़ते थे। साथ में पढ़ते थे, काफी अच्छे मित्र थे हम लोग। आज आज एंजॉय करने आया, मैं यहाँ पे काम करता हूँ बाउंसर के रूप में यहाँ। वही आप देख सकते हैं। कांग्रेचुलेशन। कांग्रेचुलेशन भैया। Thank you. चलिए, I am right now so much influenced by this. This is so much beautiful that I can't express my words in my vocal. This is huge and this is not many very much convincing for us that how much developed our Bihar is right now. We can see this is a future of the Bihar, and this is the right now I am doing this publicity because this is only the place where we can sit comfortably. Here we can see many of things such as this beautiful pool, lake and etc. You can see that right now there is many many type of thing is going on. The boat is roaming here and there, the light, the beautiful lights, the coloring of the fields, and our friends, the bouncers, and I am so much influenced right now that I can't express. Thank you. देखिए यहाँ का व्यू देखिए काफ़ी सुंदर है और काफ़ी मज़ा आ रहा है, देख सकते हैं। देखिए अभी हमारी मुलाकात मेरे छोटे भाई अरविंद से हुई है, ये मेरे ग्रामीण हैं। तो कहियो अरविंद बाबू की हालचाल? बढ़िया अछि भाईजी। तो मिथिला हाट के बारे में की कहला चाहै छी अहाँ? एतुका मिथिला हाट भाईजी बड़ नीक अछि। सबसे बढ़िया एतुका हमरा भनसाघर लगल, भनसाघर। जे अपन मिथिला के पूरा मिथिला पेंटिंग वगैरह ई सब सब कुछ अछि। ई बोट के बारे में की कहला चाहै छी? बोट बहुत अच्छा है, एगो पैडल वाला बोट अछि जाहिमे आदमी मतलब अपने से पैडल मारि के। ओ अहाँके ज्यादा पसंद है? ना ना ओ नहि। अच्छा। मतलब ओ बढ़िया एक्सरसाइज वगैरह एक्सरसाइज सब सब भऽ जाइ छै। हाँ, और एकटा मोटर सिस्टम छै, ओहो बढ़िया अछि। अहाँ मिथिला हाट के बारे में केना छलियै सुनने? सोशल मीडिया से हमरा पता चलल मिथिला हाट के बारे में। अच्छा अच्छा, हाँ सोशल मीडिया पर बहुत सारा वीडियो बनि गेल छै, हमहूँ तही दुआरे एलहुँ हँ और अहाँ सबसे मिलके बहुत बढ़िया लगल। और गाम के हालचाल कहियो? गामों का हालचाल भाईजी बड़ नीक अछि। अभी लग रहा है कि ये बनारस में हम आ गए हैं, वो वैसा फील आ रहा है। एक तो और भाई से अहाँ के मिला रहल छी, ई अछि हमर छोट भाई उमलेश। तो कहियो उमलेश बाबू, की हालचाल छै पहले सबसे पहले? ठीक है भाई। और इस हाट के बारे में कहियो, अहाँ की सुन के एलियै, केना अहाँके पता चलल? सोशल मीडिया के थ्रू फेसबुक पर देखने रहिए कि बहुत नीक घूमे वाला जगह है, तो पहले चलू एक बेर घूम के अबै छी। इधर देखिए केक भी आ गया है और पीछे फोटो शूट हो रहा है, बहुत जल्द केक कटने वाला है। ये देखिए बर्थडे बॉय का पोज देखिए। Happy birthday to you. Cake कैसा है? केक के बारे में थोड़ा बताइए। बहुत बढ़िया है, स्वाद में स्वीट एंड बहुत नीक लागि रहल छै, बहुत नीक केक छै मिथिला हाट के।